नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। सरकार परिवर्तन भेल रही तो मधेसी जनता संग के अन्याय कायमे रहल महंत ठाकुर के कहब रहल संबंधी प्रसंग सँ। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल लोसपा के अध्यक्ष महंत ठाकुर सरकार परिवर्तन होइत गेल रही तो मधेसी जनता संग के अन्याय कायमे रहल आरोप लगौलनि अछि। जीरोमाइल युवा कमेटी के शपथ ग्रहण तथा पद हस्तांतरण कार्यक्रम में प्रमुख अतिथि के आसन से बदैत ठाकुर सरकार मधेसी जनता संघ के विभेद कायमे रखने आरोप लगौलनि। ओ मधेश के मांग संबोधन नहीं होबे संघर्ष जारी रहत बतौलनि। नागरिकता विधेयक मधेश आंदोलन के क्रम में लगाओल गेल झूठा मुद्दा, मधेश आंदोलन के कतेको मुद्दा सब जिला अदालत, उच्च अदालत आ सर्वोच्च अदालत में रहला से फिर्ता कऽ कऽ मांग पूरा नहीं होबे संघर्ष जारी रहत अध्यक्ष ठाकुर बतौलनि। कार्यक्रम में जीरोमाइल युवा कमेटी के नवनिर्वाचित पदाधिकारी सबके शुभकामना दैत प्रदेश नंबर 2 के प्रदेश सांसद परमेश्वर शाह राज्य युवा में लगानी कलक त मात्रे देश के विकास संभव रहल बतौने छलखिन। ओ समाज के परिवर्तन की दिशा देखबे वाला आ सराहनीय काम करैत आबि रहल बतबैत धार्मिक, सामाजिक आ समाज में देखल गेल कुरीति, गलत क्रियाकलाप हटावा युवा के अपन भूमिका खेला आवश्यक रहल अछि। कुलत में लागल युवा सबके सही दिशा में लाबि कऽ समाज में स्थापित कर आवश्यक रहल प्रदेश सांसद शाह बतौलनि। शिवशंकर मिश्र के अध्यक्षता में आयोजित कार्यक्रम में प्रदेश सांसद सुरीता शाह, जनकपुरधाम उपमहानगरपालिका उपमेयर रीता झा, जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 7 के अध्यक्ष जानकीराम शाह, वार्ड नंबर 8 के अध्यक्ष रमेश ठाकुर लगायत शुभकामना मंतव्य रखने छले। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री कार्यालय में छापामारी केने विरोध में जनता समाजवादी पार्टी मसाल जुलूस प्रदर्शन कयलक अछि। जनता समाजवादी पार्टी धनुषा आइ साँझ जनकपुरधाम के स्टेशन चौक से लऽ कऽ जनक चौक धरि मसाल जुलूस प्रदर्शन करैत अख्तियार के कार्य के विरोध जनौने अछि। मसाल जुलूस प्रदर्शन करैत जनक चौक में कोन सभा में परिणत होइत मुख्यमंत्री कार्यालय में छापामार शैली में कयने छापा प्रति विरोध जनबैत जसपा के नेता सब अख्तियार के सुधरऽ लेल चेतावनी देलनि। जसपा धनुषा विरोध में रवि के बृहद विरोध रैली सेहो प्रदर्शन करबाक भेल अछि। धनुषा के जनकनंदिनी गाउँपालिका 4 के सुरेश कामत के 12 वर्षक पुत्री ममता कामत 20 सेवन कऽ आत्महत्या केने घटना नया मोड़ लेलक अछि। मिथिला भादो 23 में ट्यूशन पढ़ि कऽ घूरऽ के क्रम में 3 गोट युवा जिसकौने आ जिसका वाला ओ युवा सब ऊपर कार्रवाई करबाक सच्चा प्रहरी बयान के लेल बजाबऽ खोजला पर ममता 20 सेवन केने हुनकर परिवारजन दावी केने छल। जिसका क्रम में लड़का सब कागज में लिख कऽ ममता के जबरदस्ती मोबाइल नंबर देने उनकर पिता सुरेश प्रहरी के देने उजूरी में उल्लेख अछि। मुदा 20 सेवन कऽ आत्महत्या केने ममता आ आरोपी संजय दास बीच विगत 6 महीना आगा से फोन में बात भेल रहस्य बहरायल अछि। आरोपी के परिवारजन जनकपुरधाम में आइ पत्रकार सम्मेलन कऽ कऽ ममता आ संजय बीच फोन में भेल बातचीत के ऑडियो सेहो सार्वजनिक कयलक अछि। हुनका सब बीच भेल बातचीत के ऑडियो सुनला पर कमे उमेर में ममता संजय संग प्रेम में पड़ल छली से स्पष्ट होइत अछि। ममता के परिवारजन के कहल अनुसार संजय आ उनका संग अन्य 2 लड़का रहल समय रास्ता छेक कऽ ममता के जबरदस्ती नंबर देने छल। ओ नंबर लिखल गेल कागज ममता मामा परवाला बलिराम के देलनि। बलिराम ओ नंबर में फोन केलाक बाद संजय रिसीव केलक आ फोन में विवाद कर चरकल छल। ओहिके बाद संजय घरे में आबि कऽ बलिराम के पीट पाट केने बताओल गेलै। मुदा संजय आ ममता बीच के ऑडियो संवाद सुनला पर कागज में लिख कऽ जबरदस्ती नंबर देने आ बात नहि केने बेइज्जत कऽ देबे दाबी झूठ देखल जाइत अछि। आरोपी के परिवारजन बतौने अनुसार ममता आ संजय बीच बातचीत भऽ रहल छल। ओहि समय हुनकर मामा के मालूम भेल। ओहिके बाद हुनकर मामा फोन केला पर संजय संग विवाद भेल। रास्ता रोकि कऽ जिसको बात में सत्यता नहि रहल अछि। स्थानीय कुशिला देवी दास कहैत अछि संजय आ ममता एक दोसर से लव करैत छली। ओ संजय रास्ता रोकि कऽ किया जिसकाउत जिसकौने आरोप निराधार अछि। बात कऽ रहल देख कऽ ममता के मामा फोन कऽ कऽ संजय के गारि फेज्जत केलक। ओहिके बाद विवाद शुरू भेल। हुनकर अनुसार ममता के घरे में परिवारजन पिटपाट केने आ ओहि कारण से ओ विष खा कऽ आत्महत्या कयने। ई विषय में प्रहरी छानबीन करे। तऽ ओ की केलकै, लड़की भऽ गेलै पर पंचायत, बिहान भने बिहान भने पर पंचायत भऽ कऽ मारि लड़ाइ भऽ गेलै। तऽ अहू तरफ से देलकै निवेदन, ओहू तरफ से निवेदन, आ तब जे एहि तरफ के लोक लऽ जाइ छलै पकड़ि कऽ व्यायाम लेलकै, आ ओहि तरफ के लोक नहि जाइ छलै। लड़की जितिया दिना सबके लगौलकै मेहदी, मेहदी लगा कहलकै बिहान तोरा पंचायत में जाय पड़तौ। लड़की कहलकै हम नहि जेबै। तऽ कैला नहि जेबै? तऽ दाइ जेतै? तऽ कहलकै नहि। तऽ कहलकै हमहूँ नहि जेबै। ओही ला मारलकै लड़की के 4 5 चटका, पितिया जटका मरलकै 4 5। तऽ कहलकै नहि मारा, हमरा चोट लगे, राति हम मरि जेबो। बस राति ने मरि गेल। राति मे आब जहर खेलक की की केलक की केना ओकरा के घर कहाँ के हमरा के घर, आ उ फंसा देलकै लड़का के ने। आ कतऽ देने चिट्ठी आ कतऽ देने पुर्जी, चिट्ठी पुर्जी के। ममता के बितला बुध दिन मृत्यु भेलाक बाद आरोपी में के भिलबा दास के प्रहरी पकड़ाव कऽ अनुसंधान आगा बढ़ौने अछि। घटना में संलग्न कह गेल संजय आ कालेश्वर फरार रहल अछि। संजय के काका भोगी दास कहैत अछि पंचायत में बजा कऽ वार्डाध्यक्ष पीटपाट करऽ लगलक आ उल्टे एखन फंसाबा खोजल गेल अछि। घटना के सूक्ष्म रूप में छानबीन करऽ प्रहरी संग हमर अनुरोध अछि। आरोपी के परिवारजन देने जानकारी के आधार में प्रहरी अनुसंधान आगा बढ़ाकऽ मृतक ममते के परिवारजन फंसत देखल गेल अछि। प्रहरी निष्पक्ष तरीका से अनुसंधान केला पर आरोपी सब निर्दोष साबित हेबाक दलित के अगुआ राम उद्गार दास के दाबी रहल अछि। सुकुम्बासी सबके नाम में वितरण कयल गेल जग्गा गैर सुकुम्बासी सब जग्गा कब्जा केने फिर्ता करऽ माग सहित चुरे तथा वन जंगल संरक्षण अभियान जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी में ज्ञापन पत्र बुझलक अछि। चुरे तथा वन जंगल संरक्षण अभियान महोत्तरी के आयोजना में जलेश्वर में विरोध प्रदर्शन करैत महोत्तरी के गैर सुकुम्बासी कब्जा केने वन के ऐलानी जग्गा फिर्ता कराकऽ असली सुकुम्बासी के प्रदान करबाक लेल जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी में ज्ञापन पत्र मार्फत माग कयल गेल अछि। ज्ञापन पत्र बुझाकऽ जलेश्वर के दुर्गा चौक में आयोजना कयल गेल विरोध सभा में संबोधन करैत चुरे तथा वन जंगल संरक्षण अभियान के केंद्रीय संयोजक सुनील कुमार यादव भ्रष्ट कर्मचारी सबके मिलोमतो में सुकुम्बासी के नाम में बांटल गेल जग्गा गैर सुकुम्बासी के लाल पुर्जा बांटल गेल बतबैत जग्गा पावा पड़बाक असली सुकुम्बासी एखनो सेहो जग्गा विहीने रहलासँ छानबीन कऽ कऽ भूमाफिया सब कब्जा केने जग्गा बदर करऽ पड़बाक बतौलनि। ओ गैर सुकुम्बासी अनधिकृत रूप में प्रयोग करैत आयल वन के जग्गा फिर्ता लऽ कऽ असली सुकुम्बासी प्रदान के नहि प्रदान कयल गेल तऽ आंदोलन के आन्हर बिहार लैब चेतावनी देलनि। जे व्यक्ति लाल पूजा लेके जा रहा है गैर सुकुम्बासी आके कह रहा है जगह खाली खाली करे के लेल, जे हाथ से नोटिस जे हाथ से आके लाल पूजा देखा रहा है उ हाथ अहाँ से पहले काट दू, उ जिम्मा लेवे के लेल हम चुरे तथा वन जंगल संरक्षण अभियान के तरफ से हम स्वीकार हम तैयार छी। कल के दिन में अदालत में भी जाके हमरा स्वीकार के पड़त तो हम ओ लेल हम तैयार छी, जिला प्रशासन में भी जाके हमरा स्वीकार के पड़त, ओ लेल भी चुरे तथा वन जंगल संरक्षण अभियान के तरफ से सुन ले हम तैयार छै स्वीकारे के लेल कि नोटिस देखावे वाला के और लाल पुर्जा देखावे वाला के गैर सुकुम्बासी। एमहर विरोध सभा में बजैत अभियान के केंद्रीय सलाहकार तथा सामाजिक अभियंता सरोज राय मालपूत कार्यालय के प्रत्यक्ष संलग्नता में पैसा के लोभ में भूमाफिया के जगह वितरण कयल गेल स्पष्ट रूप में देखल गेला सँ छानबीन कऽ कऽ असली सुकुम्बासी के जगह प्रदान नहि कयल गेल तऽ आब होबऽवला आंदोलन में मालपूत के कर्मचारी के कार्यालय से बाहर निकालि कऽ कारी मसी लगा कऽ जलेश्वर नगर घुमायब चेतावनी देने छलथि। नेपाल सरकारले करिब 1.5 लाख सुकुम्बासी परिवारलाई 46,000 बिघा जग्गा वितरण गरिसकेछ, तर आज पनि अव्यवस्थित बसोबासको समस्या समाधान हुन पाएको छैन। पहाडको तुलनामा तराई मधेसमा अव्यवस्थित बसोबासको समस्या एकदमै बढी छ र सरकारले यो सुकुम्बासी आयोगको नाउँमा अहिलेसम्म 12वटा आयोग बनाएको छ, तर कुनै पनि आयोगले सत्य तथ्य पत्ता लगाई आजसम्म सुकुम्बासीको समस्या पूर्ण रूपले समाधान गर्न। कार्यक्रम में सुकुम्बासी सब सुकुम्बासी के नाम में बांटल गेल जग्गा धनीमनी के बांट कर हमरा सब जेहन सुकुम्बासी सब एखनो सेहो घरबार विहीने रहला सँ राज्य के दुधारे नीति सुधार कर मांग केलक। ओ कहलनि राज्य छानबीन करे सत्य तथ्य आप अपने बहरायत। हमरा सबके मांग पूरा नहीं केलक तऽ जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी मालपूत कार्यालय महोत्तरी के निरंतर घेराव करबाक बतौने छल। देलकी। हमरा सबके कहै छै से भागे लागे, कतऽ भागबी, कतऽ जाबी हमसब? कतऽ जाबी? 84 घर के जे नाव कऽ देने है बिक्री करै छै ऊपरे से ऊपरे, कैला करै छै से कहू तऽ? दलाल सब आइ ऊपरे से ऊपरे ढौआ खाइ छै हाकिम आइया के अन्याय कऽ देलक। हमसब कतऽ जाके रहब? दौक हमरा सबके जगह जमीन घर बना दौक, हमरा सबके जमीन दौक तो जमीन बिक्री होतै, हमरा नहि छी छोड़े वाला। सूर्य तथा वन जंगल संरक्षण अभियानक महोत्तरी संयोजक सविता यादव कमजोर कानून के कारण से समस्याग्रस्त सब न्याय नहीं पाबि रहल बतौले। राज्य के एहने बेईमान नीति के कारण विभेद एखनो कायम रहल बतबैत धनिक आरो धनिक आ गरीब आरो गरीब होइत आयल। एहि प्रति राज्य के ईमानदार बनिकऽ सुकुम्बासी सब संग न्याय कर पड़बाक मांग केने छलै। सूचना माग्न कि कति सुकुम्बासीहरूलाई सुकुम्बासी आयोगले जग्गा वितरण गरेको छ मोतरीमा, त्यो हामीहरूलाई डाटा चाहिन्छ। तर उहाँहरूले भन्नुभयो कि यो त सुकुम्बासी आयोगलाई नै थाहा होला, हामीहरूलाई थाहा छैन, हामीसँग त्यो प्रमाण छैन। त्यो प्रमाण यदि मालपोत कार्यालयमा छैन भने, प्रमाणै छैन त जग्गा कसरी वितरण भयो, हैन? सिटिओ अफिसमा आउँदाखेरि उहाँले भन्नुभयो मालपोतको अधिकृतजीले कि सिटिओ अफिसमा गएर सिडिओसित माग्नु, त्यहाँ होला पुरा रेकर्ड। तर यहाँ पनि भन्नुहुन्छ कि होइन त्यो सुकुम्बासी आयोगमा होला। यो त होइन, यो त भएन नि। तपाईँको सुकुम्बासीको नाममा जग्गा कति किता वितरण गरिएको छ, तर त्यो सबै धनी मनी कुनै प्रक्रिया ऊ गरेर धनी मनीको नाममा जग्गाहरू। अभियान जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी में बुझौने ज्ञापन पत्र में उल्लेख भेल अनुसार भूमि समस्या समाधान करबाक नाव में जिला के ऐलानी प्रति सबके संगहि वन तथा चूरे वन के हजारों हेक्टर जगह सुकुम्बासी सबके वितरण कयल गेल, मुदा एखनो सेहो सुकुम्बासी के समस्या जेहने के तेहने रहल अछि। समस्या समाधान नहि हेबाक में प्रमुख कारण के रूप में सुकुम्बासी के नाम में गैर सुकुम्बासी के जगह के लाल पुर्जा वितरण कयल गेल। विक्रम संवत 2054 साल में सुकुम्बासी आयोग महोत्तरी द्वारा वितरण कयल गेल देखल गेल अछि। जगह के लाल पुर्जा गैर सुकुम्बासी के बेसी वितरण कयल गेल देखल गेलासँ 2054 से एखन धरि सुकुम्बासी आयोग महोत्तरी वितरण केने जगह के लाल पुर्जा छानबीन कऽ कऽ गैर सुकुम्बासी के नाम में रहल जगह के लाल पुर्जा बदर कऽ कऽ दोषी देखल गेला के सबके कानूनी कार्रवाई कयल जाय कहि कऽ ज्ञापन पत्र मार्फत मांग कयल गेल अछि। कार्यक्रम में महोत्तरी के सयो पीड़ित सुकुम्बासी सबके सहभागिता रहल छल। ज्ञापन पत्र बुझबैत विरोध जुलूस नगर परिक्रमा करैत जलेश्वर स्थित मालपोत कार्यालय घेराव केने छल। कार्यक्रम के संयोजन अभियानक धनुषा संयोजक अमन यादव केने छलखिन। जनकपुरधाम स्थित निजी विद्यालय कोरोना संक्रमण के त्रास से भेल बंदाबंदी के समस्या के मद्देनजर करैत विद्यार्थी के 3 महीना के संपूर्ण शुल्क मिनहा करबाक भेल अछि। शुक्रदिन जनकपुरधाम उपमहानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह के उपस्थिति में निजी संस्थागत विद्यालय के छाता संगठन सब पैप्सन एंड पैप्सन तथा मधेश पैप्सन के पदाधिकारी सहभागी भेल बैसार से 3 महीना के मासिक शुल्क, यातायात, छात्रावास लगायत के सब शुल्क पूर्णतः मिनहा कयल गेल निर्णय भेल। जनकपुर धाम उप महानगरपालिका द्वारा जारी प्रेस विज्ञप्ति में उल्लेख अछि। जारी विज्ञप्ति में कहल गेल अछि कोविड-19 दोसर चरण के लहर में भेल बंदाबंदी से अभिभावक सब समस्या में पड़ल मद्देनजर करैत विद्यार्थी सबके बितला जेठ, अखार आ साउन महीना के संपूर्ण शुल्क मिनहा कयल जाय। जनकपुर में फुटपाथ व्यवस्थापन में लापरवाही भेलासँ स्थानीयवासी सब रास्ता भऽ कऽ चलऽ में मजबूर भेल अछि। यह कारण बीतल किछु दिन से दुर्घटना बढ़ल अछि। एहि संबंध में एक रिपोर्ट। जनकपुर धाम के सड़क सब में फुटपाथ सब कब्जा कयल गेला कारण से पैदल यात्रु सब सड़क प्रयोग कर बाध्य भेल देखल गेल अछि। प्रदेश के राजधानी के रूप में अस्थायी रूप में तोकल गेल संगहि सवारी के चाप बढ़ल जनकपुर धाम के सड़क में पैदल यात्रु सब सेहो फुटपाथ प्रयोग नहि कऽ कऽ सड़क भइए कऽ चलऽ लगलाक बाद दुर्घटना के समस्या बढ़ैत जा रहल अछि। पैदल यात्रु सब फुटपाथ के प्रयोग नहि कऽ देला पर नगर के विभिन्न चौक में ट्रैफिक जाम के समस्या सेहो ओतबा रहल अछि। जनकपुर धाम के खास कऽ प्रादेशिक अस्पताल क्षेत्र, महावीर चौक, भानु चौक, शिव चौक, जनक चौक, विद्यापति चौक, रामानंद चौक लगायत के चौक सब में कोनो नियम निष्ठा नहि भेला के कारण से ट्रैफिक जाम के समस्या होइत आयल अछि। खास कऽ नगरवासी सब सेहो लापरवाही के साथ फुटपाथ प्रयोग नहि कऽ कऽ सड़क भइए कऽ चलैत आयल देखल गेल अछि। पैदल यात्रु के लेल फुटपाथ बनाओल गेल अछि। फुटपाथ से नहि चलि कऽ सड़क के प्रयोग किया कऽ रहल छी कहि कऽ पैदल यात्रु संग प्रश्न केला पर अपने सबके एहि विषय में मालूम नहीं रहल बतबैत अछि। फुटपाथ बनाइले आदमी के चलल ले ओहि दिन तो नहीं नहीं मालूम काम क्या है। ओहि दिन आयल तो की एहि दिन। भानुचौक से मिलसेरिया के सड़क में रहल विभिन्न निजी विद्यालय के विद्यार्थी सब फुटपाथ से बेसी चलऽ के लेल सड़क के प्रयोग केने देखल गेल अछि। विद्यार्थी सबके फुटपाथ प्रयोग करऽ पड़ैत अछि, सड़क प्रयोग नहीं करबाक चाही कहि कऽ मालूम अछि कि नहीं कहि कऽ पूछला पर मालूम अछि कहैत अछि, मुदा अटेरी के साथ सड़क के भऽ कऽ चलैत देखल गेल अछि। एम्हर नगर के भीतरी भाग में व्यापारी सब अपन सामग्री सब फुटपाथ में रखैत आयल अछि। विभिन्न क्लिनिक सब रोगी तथा रोगी के कुरुआ सबके फुटपाथे में बैसौने सेहो देखल गेल अछि। एहि संबंध में एक क्लिनिक संग फुटपाथ जाम करौने छी, पैदल यात्री सब कोन रास्ता भऽ कऽ चलत कहि कऽ प्रश्न केला पर रोगी आ रोगी के कुरुआ सब भीड़ केने जल्दी हटायब कहि कऽ प्रतिबद्धता जनौलनि। हाँ तो आदमी नहीं चलत, नहीं एहि माह नहीं जाके ओहि रोड में जाए है, एक्सीडेंट होते है जिम्मेवार के। ठीक है, हम हटा दै छी, हटा दै छी। समस्या एहिठाम नहीं खत्म होइत अछि। जनकपुरधाम के अस्पताल क्षेत्र के अवस्था आरो दयनीय रहल अछि। जानकी चौक से लऽ कऽ रामानंद चौक फुटपाथ कब्जा केने देखल गेल। एना फुटपाथ कब्जा कऽ कऽ व्यापार केने छी, पैदल यात्री सब कोन रास्ता भऽ कऽ चलत कहि कऽ प्रश्न केला पर हमरा सबके अपना खुशी नहीं लगौने छी। हमरा सब संग ठेकेदार प्रतिदिन 70 रुपया लऽ रहल आ उएह सब एहिठाम लगाउ कहने कहलासँ अपने सब फुटपाथ में दुकान लगौने जवाब खुरौने छल। अब खोलेबै ले हम सबके ठेकेदार देले है ना, हम सब थोड़ी खोलेबै ले, जे बट्टी उसली से खोलबै ले। कते रुपया बट्टी उठबै है? 70 रुपये। 60 रुपया, 70 रुपया। 70 रुपया, 70 एगो ठेला से। 70। एगो ठेला पर 70 रुपया। ठेकेदार के नाम कथी है? ठेकेदार के नाम कथी है? मेन के नाम कौन? मेन ठेकेदार के नाम। नगर पालिका के ठेका लागल है। नगर पालिका के। नगर पालिका 1 करोड़ 24 लाख ठेका लागल है। ओकर पैसा के तीरता है? नगर पालिका ठेका 1 करोड़ 24 लाख रुपया ठेका नगर पालिका लागल है। बट्टी लेबे करती ना। दाम ककर की करबै? जाके नगर पालिका के कहबै, नगर पालिका के समस्या है ना। एम्हर ट्रैफिक प्रहरी के अपने दुख रहल अछि। नगर में समस्या रहल फुटपाथ कब्जा भेल बात अपना सबके मालूम भेल बतबैत अछि। संबंधित निकाय सहयोग नहीं कऽ देला पर एहन समस्या भेल हुनकर कहब पड़ल अछि। जनकपुरधाम में विकास तऽ भेल अछि, मुदा अव्यवस्थित बजारीकरण से अपना के समस्या समाधान करब मुश्किल पर हुनकर उपराग रहल अछि। हजुर, अब यो नगरमा हेर्दाखेरि तपाईँको के देखिन्छ भने प्रायः जसो यो प्रादेशिक हस्पिटलमा यो पिक आवरमा अलि समस्या देखिएको छ र अन्य ठाउँमा पनि छ, तर मेन भनेको सेन्सिटिभ भनेको एउटा प्रादेशिक हस्पिटल अगाडि छ। त्यहाँ किन भन्दाखेरि एउटा रोडमा एउटा भेहिकल सवारी साधन गुड्ने रोडमा चाहिँ हजुरको छाडा चौपाया पनि त्यही रोडमै छ। एउटा कुरो फोहोर मैलाहरू जुन उपमहानगरपालिकाले उठाउनु पर्ने हो त्यो फोहोर मैला त्यत्तिकै डम्पिङ भएर बसिरहेको स्थिति छ। अनि अर्को कुरा ठेलाहरू अव्यवस्थित रूपमा चाहिँ बजारीकरण भएको छ, ठेक्कापटाउ गर्ने त्यो तरिकाबाट भएको छ। अब त्यसलाई व्यवस्थापन गर्नको लागि के गर्नु पर्यो भने हामीले त एकदम हाम्रो ट्राफिक त मोबिलिटी बढाइरहेछौँ। अनि अर्को कुरा के छ भने जुन सरकार सम्बन्धित निकाय छ उपमहानगरपालिकाको मेन भूमिका हुन्छ त्यसमा। उपमहानगरपालिकाले जुन फुटपाथहरू ठेलाहरूलाई चाहिँ यो ठाउँमा व्यवस्थापन गर्नु पर्यो, यो ठाउँमा बजारीकरण गर्नुहोस् भनेर एउटा ठाउँ छुट्टै छुट्याइयो भने सहज रूपमा त्यो सेन्सिटिभ एरिया चाहिँ सहज रूपमा चाहिँ एउटा अब्सटेकलबाट जुन हट्न सक्छ। विगत 5 वर्ष के तुलना में जनकपुरधाम सड़क पूर्वाधार के मामला में परिवर्तन भेल अछि, मुदा शहरीकरण अनुसार कोनो नियम निष्ठा नहि रहल देखल गेल अछि। सवारी साधन के दिन प्रतिदिन चाप बढ़ैत जा रहल अछि, मुदा जनकपुरधाम उपमहानगरपालिका, जनकपुरधाम उद्योग वाणिज्य संघ आ ट्रैफिक प्रहरी कार्यालय के एक दोसर में समन्वय नहि भेला पर एहन समस्या रहला सँ समय में समस्या समाधान करऽ पड़बाक आवश्यकता रहल अछि। जनकपुरधाम के शिवचौक स्थित एक होटल में 16 वर्षक बचिया 3 दिन धरि बलात्कृत भेल अछि। आश्विन 3 गते से 6 गते धरि बलात्कार के घटना भेल पीड़ित जनौने अछि। घटना भेल 10 दिन बीत चुकल रहितो जिला प्रहरी कार्यालय धनुषा पीड़ित बचिया के स्वास्थ्य परीक्षण कराबऽ पहल नहि केने पीड़ित परिवार सबके आरोप अछि। शहीदनगर नगरपालिका घर रहल माय आ पिता विहीन बच्चा विदेह नगरपालिका 4 स्थित छोटकी माय शनिचरी देवी महरा के घर में रहैत आयल अछि। आश्विन 3 गते गामे के 30 वर्षक जितेंद्र कुमार महरा काका के पुत्र 32 वर्षक अरुण कुमार महरा के सहयोग में बचिया के जनकपुर धामक एक होटल में बंधक बनाकर आश्विन 6 गते धरि बलात्कार केने छल। पीड़ित बचिया के होटले में अलपत्र छोड़िकर आरोपित जितेंद्र कुमार महरा फरार भेलाक बाद आश्विन 6 गते साँझ घर पहुँचल बचिया अपना ऊपर बलात्कार भेल रहस्य खोलने छली। घटना के रहस्य खोलला के बाद वार्ड अध्यक्ष विनोद गोहितमान यादव पीड़ित बचिया के छोटकी माय शनिचरी देवी लगायत गामक व्यक्ति सबके विदेह नगरपालिका के प्रहरी चौकी में पहुंचकर आश्विन 6 गते बचिया के जिम्मा लगौने वार्ड अध्यक्ष यादव बतौलनि। प्रहरी चौकी से जिला प्रहरी कार्यालय धनुषाक एसपी प्रकाश राणाभाट के समन्वय में बचिया के जनकपुर लऽ जाओल गेल छल, मुदा पीड़ित बच्चा के स्वास्थ्य परीक्षण नहि कऽ जनकपुर धाम 13 स्थित our संसार नामक संस्था में रखने पीड़ित परिवार जनौने अछि। बच्चा बलात्कार घटना बारे में आश्विन 15 गते जिला प्रहरी कार्यालय में बुझल गेला पर बच्चा के अलपत्र पड़ल कहैत कोनो कानूनी प्रक्रिया आगा नहि बढ़ौने पौलाक बाद बहुत गरीब परिवार के शनिचरी देवी गामे से चंदा संकलन कऽ कऽ 10,000 रुपया तीर कऽ उजूरी लेखा कऽ आश्विन 15 गते उजुरी देने बताओल जाइत अछि। वकील से लेखौने उजुरी जिला प्रहरी कार्यालय में दर्ता भेल रहे तो स्वास्थ्य परीक्षण नहि कयल गेल पीड़ित परिवार के आरोप रहल अछि। महोत्तरी के भंगा नगरपालिका 2 बखरी टोल के 35 वर्षक एक महिला के सामूहिक बलात्कार के बाद मृत्यु भेल अछि। बलात्कार के बाद अचेत अवस्था में रहल उनकर बृहस्पति के राति मृत्यु भेल अछि। घर में सुति रहल अवस्था में बुधक भिनसर करीब 2 बजे नंबर नहीं खुजल मोटरसाइकिल में आयल 2 पुरुष उनका घर से उठा कर लऽ गेल बताओल गेल अछि। दुनू गोटे उनका पुनः भिनसर 4 बजे बेहोश अवस्था में उनकर घर में छोड़ने छल। अचेत अवस्था में घर में छोड़िकर गेला के बाद परिवारजन दिन भरि गामे के मानकी पॉलीक्लिनिक में इलाज करौने छल, मुदा उनकर होश नेला के बाद बृहस्पति दिन 5 बजे थप इलाजक लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर पहुँचाओल गेल छल। उनकर इलाजक क्रम में बितला राति 10 बजे मृत्यु भेल अछि। सामूहिक बलात्कार के बाद उनकर मृत्यु भेल आरोप परिवारजन सब लगौलक अछि। प्रहरी विषय में अनुसंधान में जुटल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश बिष्ट बतौलनि। अभियुक्त के पहचान करबाक काम भऽ रहल उनकर कहब रहल अछि। धनुषा के विभिन्न नाका होइत नेपाल प्रवेश करवला भारतीय नाका सब पूर्ण रूप में खुल्ला कयल गेल अछि। भारत से नेपाल प्रवेश के लेल धनुषा के जटही, महिनाथपुर, इनरवा, दुहबी आ धनौजी भन्सार कार्यालय से तोकल गेल अछि। भन्सार कार्यालय जनकपुर के प्रमुख प्रमोद दास के अनुसार नेपाल प्रवेश करवला भारतीय नाका खुल्ला कयल गेलाक बाद भन्सार के कर्मचारी सेहो नाका में परिचालन कयल गेल अछि। कर्मचारी सब आइ भिनसरे से स्टैंड बाई नाका में बैसल अछि। गाड़ी सब प्रवेश केला पर भन्सार काटल जायत। ओ कहलनि भारतीय सवारी साधन नेपाल आबऽ चाहल तऽ विगत में जेहने भन्सार लगायत के राजस्व काटल जेबाक प्रमुख दास जानकारी देलनि। ओ सरकार भन्सार कार्यालय के परिपत्र केलाक बाद नाका सब खुलल बतौलनि। एम्हर भारतीय नागरिक नेपाल प्रवेश केला पर कोविड-19 परीक्षण के निगेटिव रिपोर्ट पेश कर पड़बाक जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनौलक अछि। कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र धनुषा के बैसार से एहन निर्णय कयने प्रमुख जिलाधिकारी बंधु प्रसाद बास्तोला जानकारी देलनि। भारतीय नागरिक 72 घंटा भीतर कोविड-19 के निगेटिव रिपोर्ट साथ में लऽ कऽ अयलाक बाद मात्रे नेपाल प्रवेश कर अनुमति देल जेबाक प्रमुख जिलाधिकारी बास्तोला बतौलनि। नेपाल प्रवेश करैवला व्यक्ति में कोविड-19 के लक्षण देखल गेल तऽ तत्काले हुनकर एंटीजन परीक्षण कयल जेबाक आ रिपोर्ट निगेटिव अयलाक बाद मात्रे प्रवेश कर देल जायत ओ कहलनि। नाकासमी संबंधित स्थानीय तह के हेल्प डेस्क संचालन करय सेहो अनुरोध कयल गेल प्रमुख जिलाधिकारी बास्तोला बतौने अछि। राष्ट्रीय एकता अभियान से बारा के कलैया में प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री मोहम्मद लालबाबू राउत गद्दी आ पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान विरुद्ध प्रदर्शन कयलक अछि। अभियान से मदरसा शिक्षा विधेयक के विरोध करैत मुख्यमंत्री राउत आ पाकिस्तानी प्रधानमंत्री खान के पुतला सेहो दहन कयलक अछि। अभियान के केंद्रीय अध्यक्ष विनय यादव भ्रष्टाचार में लिप्त मुख्यमंत्री राउत तत्काल राजीनामा देबय पड़बाक मांग कयलक अछि। पाकिस्तान के इशारा में प्रदेश नंबर 2 के तालिबान बनाबऽ खोजल गेल में ओ आपत्ति जनौलनि। ओ कहलनि पछिला समय मुख्यमंत्री राउत मदरसा शिक्षा विधेयक लाबि कऽ प्रदेश के तालिबान बनाबऽ खोजने अछि। एहन भ्रष्ट मुख्यमंत्री के पद में रह कोनो औचित्य नहि अछि। तहिना ओ प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री राउत पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान के एजेंट भऽ कऽ नेपाल में काज कर रहल आरोप लगौलनि। प्रदर्शन के क्रम में इमरान खान मुर्दाबाद, मदरसा शिक्षा विधेयक फिर्ता कर प्रदेश के तालिबान बनाबऽ वाला मुख्यमंत्री राजीनामा दे, सुरक्षा देबऽ नहि सकबला मुख्यमंत्री मुर्दाबाद, भ्रष्ट कमीशनखोर मुख्यमंत्री राजीनामा दे, असंघीय हिंदू गणतंत्र जिंदाबाद कहैत मुख्यमंत्री राउत विरुद्ध कड़ा नाराबाजी लगाओल गेल छल। विश्व के अधिकांश देश में आई मदरसा ऊपर प्रतिबंध लागि रहल समय हिंदू देश में मदरसा शिक्षा विधेयक लाबि कऽ प्रदेश 2 के तालिबान संस्कृति दिस धकला लागल अभियान के विभिन्न वक्ता सब आरोप लगौलनि। तेना विरोध कार्यक्रम में अभियान के अभियंता गोपाल दास, परमानंद शाह, ब्रिज किशोर शाह, कमलेश सहनी, अभियान निकट राष्ट्रीय विद्यार्थी परिषद के संयोजक विवेक कुशवाहा, परसा जिला संयोजक श्याम किशोर तिवारी लगायत के उपस्थिति रहल छल। महात्मा गांधी के विचार आ सेवा एखनो सेहो सार्थक रहल धारणा एक कार्यक्रम के सहभागी सब व्यक्त कयलक अछि। भारतीय महावाणिज्य दूतावास आयोजना केने महात्मा गांधी के 152वां जन्म जयंती के अवसर में वर्तमान कोरोना के महामारी समय में गांधीवादी विचार के प्रासंगिकता विषय कार्यक्रम की वक्ता सब एहन धारणा व्यक्त केने छल। महावाणिज्य दूतावास के आयोजित कार्यक्रम में सहभागी वक्ता सब मानव जाति के लेल गांधीवादी सेवा आ स्वच्छता के अवधारणा सब दिन प्रासंगिक रहल बात में जोर देने छल। महात्मा गांधी भारत के स्वतंत्रता में प्रयोग केने अहिंसात्मक आंदोलन विश्व बीच अद्भुत प्रकार के आंदोलन रहत बतबैत ओ प्रतिपादित केने सत्य अहिंसा के रास्ता मानव जाति के लेल समाज के अग्रगमन में चलावा उदाहरणीय हैत बतौने छल। भारतीय महावाणिज्य दूतावास के महावाणिज्य दूत नितेश कुमार के अध्यक्षता में आयोजित कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार एवं स्तंभकार चंद्र किशोर, भरत प्रसाद गुप्ता, सीमा जागरण मंच बिहार के अध्यक्ष महेश अग्रवाल, ठाकुर राम बहुमुखी कैंपस के प्राध्यापक देवेंद्र मिश्र लगायत के वक्ता सब विश्व बीच महात्मा गांधी व्यक्त केने धारणा के बारे में अपन अपन धारणा रखने छल। महावाणिज्य दूतावास के सूचना एवं सांस्कृतिक कंसुलर शशिभूषण कुमार संचालन केने ओ कार्यक्रम में राजनीतिक कंसुलर शैलेंद्र कुमार धन्यवाद ज्ञापन केने छलथि। नेपाली कांग्रेस के उपसभापति बिमलेन निधि सरकार बनल लंबा समय धरि मंत्रिमंडल पूर्णता निपुणाई देश के लेल चिंता आ दुख के विषय रहल बतौने छथि। गांधी जयंती तथा अंतर्राष्ट्रीय अहिंसा दिवस के अवसर में महेंद्र नारायण निधि स्मृति प्रतिष्ठान आइ काठमांडू में आयोजना केने विचार गोष्ठी में निधि मंत्रिमंडल पूर्णता निपोला पर सरकार प्रति निराशा बढ़ैत जेबाक खतरा रहल आ देश के लेल चिंता आ दुख के विषय भेल बतौने छथि। उप प्रधानमंत्री एवं कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा गठबंधन दल सब जल्दी मंत्रिमंडल के पूर्णता देव सक्रियता देखाव पड़बाक धारणा रखलनि। देश में चुनाव आबक के समय मात्र बाकी रहल अवस्था में मंत्रिमंडल पूर्णता निपोला से ओहि के असर चुनाव में पड़त उनके कहब रहल अछि। निधि आगामी चुनाव में गठबंधन के स्वरूप आ योजना सेहो जनता बीच लऽ जाय पड़बाक जिकिर केने छलखिन। कांग्रेसको लागि पनि गठबन्धनमा सहभागी दलहरूको लागि पनि र यो नेपाली कांग्रेस र गठबन्धनमा सहभागी दलहरूको लागि मात्रै होइन, पुरै नेपालको लागि यो चिन्ता र दुःखको विषय हो कि आजको मितिसम्म पनि सरकारले पूर्णता पाउन नसक्नु। त्यसकारणले अब नेपाली कांग्रेसका सभापति शेरबहादुर देउवाज्यूसँग र गठबन्धन दलका सबै दलका नेता र पदाधिकारीहरूसँग म आज गान्धी जयन्तीको अवसरमा के अनुरोध गर्न चाहन्छु भने अब धेरै ढिलो भयो, अब छिटोभन्दा छिटो मन्त्रीमण्डलले पूर्णता पाउने गरी तपाईहरूको सक्रियता र तपाईहरूको कांग्रेस जनता विश्वास के पार्टी रहल कहे सरकार में रहल समय जनता के आशा के निराशा में बदलने देवे हेबाक नहीं हेबाक उल्लेख केने छलै। बेस त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।